Hello guys, welcome to Rupchand blog. Blog में हमर कलाकार लोग सब की करे है से आइ हम अहाँ सबके देखायब। ली के ठसकी के हम रूपचंद हम की करबे से सबके के देखबै छियै। तऽ अपने सब ई वीडियो के स्किप नहि कऽ कऽ लास्ट तक ली देखू। कथी करै छी गाय? वीडियो बनबै छी। वीडियो बनबै छी? कोन वीडियो बनबै छी? ट्रेंडिंग वाला गाना नहीं हो, कथी है ट्रेंडिंग टिकटॉक के गाय? हाँ। कोन गाना? आजकल के बबू त डीएम होई है। हाँ। ओह से ऊपर जीएम होई है, कथी कहता? नहीं। पीएम होई है। हमरा हाँ, बुझाता हमरा बबू बुझाता बबुआ जीएम होई है। नहीं, पहले हमरा बुझात बबुआ जीएम होई है, ओहो से ऊपर डीएम होई है। नाना हिंद के सिपहिया तो जीएम होई है हो। ओहो से ऊपर डीएम पीएम तू होई कुछ है नहीं हो। है, तू है सीएम, मतलब not I am comedy. Not I am oh comedy, yeah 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 I CM am comedy star. CM नहीं बोले है। Just comedy, Maithili comedy I am shoot. तऽ देखियौ गाइज, ई टिकटॉक फिलहाल बनबै छलै आ टिकटॉक बनेबते एकरा में देखियौ ड्रेस कते मेंटेन केने है। लग इतना छीनी जगह मुँह। तऽ गाइज, हम छी रूपचंद और अहाँ सब देख रहल छी अखनी रूपचंद के ब्लॉग। तऽ अपने सब जे कोइ सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब कोइ से रिक्वेस्ट है कि हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन हिट कऽ देबै, ताकि जखनिते हम पोस्ट करी कोनो ब्लॉग तऽ अपने सबके बीच देखै ला मिलतै। ताहिके लेल अपना सब सब्सक्राइब कऽ कऽ राखू चैनलके, और वीडियो नीक लगतै तऽ जरूर वीडियोके लाइक कऽ कऽ वीडियोके अगाड़ी बढ़ायब। देखै छियै, ई खाली वीडियो बनबै ला हमरा परेशान करै, खाली वीडियो टिकटॉक एते वीडियो बनबै है, लेकिन टिकटॉक से एकरा कोनो फायदा नहीं है। टिकटॉक से कोन फायदा मिलू से बोल, कोन फायदा? तू हैं? तू कोन फायदा? हम कोन फायदा छी? हम मोबाइल पकड़ दै छी, फायदा भेलै? कैमरामैन रो नहीं, तोरा टिकटॉक से फायदा की मिली हो? मतलब बनबै छी, रील्स बनबै छी तऽ फायदा की मिली? नाम नाम तऽ ऑलरेडी तोहर मार्केट में हो। चुप ना, खाली यूट्यूब से नाम नहीं हो। अपने ब्लॉग हमरा नाम कऽ देते और हमर मैथिली धमाल चैनल है के, घर परिवार है के, घर घर के कहानी है के, और नमस्ते मिथिला है के, फुटल ढोल है, डीके मैथिली फिल्म्स है के, ई सब चैनल पर हमरा आरके वीडियो अबै है। तऽ फिलहाल अपने सब जाकऽ एन्जॉय करब और खूब एन्जॉय करब। अखनी फिलहाल भिखारी सीरियल चलि रहल है, तऽ अपने सब जाउ सीरियलके देख कऽ एन्जॉय करू। देखै छियै ई टिकटॉकमे खाली व्यस्त है और हमहूँ जाइ छी आब कनि मनि टिकटॉक बना लीला। ठसकी कथी करै छी? ठसकी है पानिमे नहाय छियै? गए गए पानी पड़े, मेघ ढन ढनाए है आ तब तू नहाय छी छौड़ी। गाजी ठसकी देखियो पानी में नहीं, ये वाला है बरस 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 ए ये वाला आहा ले स्टेप सब देता। आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आए, तेरी याद आए तो हाय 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 मैं मर गई, सूली पे चढ़ गई, ना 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 कहना था लेकिन आहा दिल को दिल तुझको दिल तुझको संग में न कर गई रे आहा नागिन की दुल्हनिया मुनिया रे मुनिया बदरी के दुल्हनिया। ले कोनो स्टेप करी त, कोनो स्टेप करी ले, अथी ई अथी वाला दी। कोन स्टेप ले? ई अथी कोन करी त? कथी के गाना याद करना। या हमको नहीं गाना। गाइस, ठसकी के लुकिंग केहन लगे, तारीफ करी सब जना। केला सी ठसू के ये बंदरिया बंदरिया नहीं लगे छै गे। आहा! ठनका ठनके हे। वाह, बढ़िया दिया, बढ़िया। गुरगुरा समोसा। तो अपना भौजी के कदू कदू कही ना। हाँ, कही ना भौजी, कही ना, कही ना भौजी, मेला जाइ छी। लवली मौगी कते गेल? लवली मौगी कते गेल है? किया? लवली मौगी, लवली मौगी कतऽ गेल गे? हमरा बुझाता बबुआ डीएम होई है। आहा। ए दीदी। या ओहो से ऊपर नहीं नहीं, ई शुरू से हमरा बुझात बबुआ जियम होई है, ओहो से ऊपर डीएम होई है, नाना इंद्र के सिपाही बुआ। कथी पर कस दियो रो? तो ले गाइस कह ना, ले अपन परिचय दही, तोर परिचय दही ले। कोई भीच गई। हेलो गाइज, हमर नाम भेल ठसकी। हाँ। लवली हमर मौगी घरवाला कतने के भाग नाम गेलै। घरवाला के नाम कथी कहिए? हाँ। कखनो कखनो रूपचंद। हाँ, कखनो कखनो। आरो? सासकी जीजा के नाम है लुकचंद। हाँ। आरो हमर कथी? जीजा के नाम है रूपचंद। हाँ। और आ साली के नाम? साली के नाम ठसकी। गाइस आ दीदी के अब देखियो ठसकी के बाद ऐसा हम फेस करी ना। हाँ गाइस, ठसकी के कुछ कह चाहे छी पब्लिक के, कही कोनो दुख दुख हैं पब्लिक के म्याऊं कह चाहे छी। सब बिलाई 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 बनो, बिलाई बिलाई। आ दीदी बकली बनो, बकली। ले सब गाइस के कह दे, लव you all कह दे। Bye bye guys, love you.